प्रणाम करै छी सब गोटेके। मीनू मैगजीनमे स्वागत अइ। आइ हम अहाँ सब लेल मधुश्रावणी पंचमी पूजाके 12म दिनके कथा लऽ कऽ हाजिर भेलहुँ हँ। आइ हम अहाँ सबके 12म दिनमे 12म दिनके कथामे मैनावतीके जन्म आ मैनावतीके बियाहके वर्णन करब। आइ हम अहाँ सबके मैनावतीके कथा सुनायब। पबनैतिन सब कथा सुनऽसँ पहिले अहाँ सब बीनी सुनि लेब, दोहा सुनि लेब। 3 बेर बीनी जरूर सुनि लेब। बीनी दोहा हमर दोसर वीडियोमे भेट जायत। तखन अहाँ सब कथा सुनब। कथा पूरा सुनब, जरूर नीक लागत अहाँ सबके कथा। तऽ चलू कथा शुरू करै छी, कथा सुनल जाउ। मैनावती आ हिमावन के कथा। आस्तिक मुनि ऋषि रहथिन। ओ वन मे तपस्या करैत रहथिन आ वन मे ओ अपन चेला सब संगे रहैत रहथिन। ओहि वन मे एकटा हिरनी सेहो रहथिन। आस्तिक मुनि रोज जे फल फूल खाथिन आ फल फूल के छिलका जे फेकथिन तऽ ओ हिरनी आबि कऽ ओ छिलका खा लै छलखिन। आस्तिक मुनि जे पेशाब करै छलखिन तऽ ओ हिरनी आबि कऽ पेशाब पी लै छलखिन। रोज रोज हिरनी आबि कऽ अपन ओ छिलका खा लै छलखिन आ पेशाब पी लै छलखिन। एहिके प्रभावसँ हुनका गर्भ भऽ गेलनि। हुनका गर्भ ठहरि गेलनि। 10 महीना बाद ओ हिरनी खूब सुन्दर एकटा मनुखके बच्चाके जन्म देलखिन, बेटीके जन्म देलखिन। ओहि वनमे जन्म देलाके बाद ओ तऽ मनुखके बच्चा रहै। ओ अपन बच्चाके छोड़िकऽ हिरनी अपन चलि गेल चराउर करऽ। बच्चा जखन ओतऽ नाभि लागले रहए, कनैत रहए, जखन कानऽ लागल तऽ आस्तिक मुनिके चेला सब सुनलकनि आवाज। ओ सब जाकऽ देखलक तऽ हुनका सबके आश्चर्य लगलनि, ई बच्चा कतऽसँ आबि गेल ई वनमे। चेला सब दौड़ल दौड़ल ऋषि लग गेल। ऋषिके कहलखिन सब बात। ऋषि गेल, ओ बच्चाके देखलखिन। ओ जखन बच्चाके देखलखिन तऽ ऋषि चिन्ह गेलखिन। ऋषि बुझि गेलखिन जे ई हमरे बच्चा अइ, जे ओ जे हिरनी अबै छल आ रोज फल फूल खा लै छल, पेशाब पी लै छल, से ई ओहि हिरनीके गर्भसँ ई बच्चा भेल आ ई हमरे बच्चा अइ। ओ अपन बच्चाके उठा कऽ लऽ कऽ एलखिन अपन आश्रममे, हुनका राखि लेलखिन बेटी बना कऽ, हुनका पोसऽ लगलखिन आ हुनका नाम धऽ देलखिन हरिनावती। हिरनीके गर्भसँ ओ बच्चा भेल रहनि, ताहि दुआरे से हुनकर नाम पड़लनि हरिनावती। हरिनावती नमहर होबऽ लागल, दिन बीतैत गेलै। जखन ओ विवाहके योग्य भऽ गेलखिन तखन ऋषि कहलखिन अपन चेला सबके से जो तू सब से हरिनावतीके जोगर बरके पता लगा, से आब हरिनावतीके बियाह कऽ देबनि। चेला सब गेलनि तीनू लोकमे बरके पता लगाबऽ। हरिनावती जोगर बर हुनका सबके कतहु भेटबे नहि करनि। तखन तकैत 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 हुनका सबके से हरिनावती जोगर बर एकेटा नजर पड़लनि, राजा हिमावन। ओ सब आबि कऽ अपन ऋषिके कहलखिन से हरिनावती जोगर बर एकेटा नजर पड़ल, से राजा हिमावन। ऋषि अपन पता लगा कऽ राजा हिमावन लग गेलखिन। हुनकासँ अपन बेटीके विवाहके प्रस्ताव रखलखिन। राजा हिमावन हरिनावतीसँ बियाहके प्रस्तावके स्वीकार कऽ लेलखिन। ओ तैयार भऽ गेलखिन बियाह लेल। ऋषि अपन हरिनावतीके बियाह करा देलखिन राजा हिमावनसँ। बियाह दान कऽ कऽ हुनका विदाह कऽ देलखिन। राजा हिमावन अपन बियाह दान कऽ कऽ हरिनावतीके लऽ कऽ अपन राज्यमे अपन लौट कऽ एलथि। राजा हिमावन हरिनावतीके नाम सासुरमे मैनावती राखि देलखिन। ओ हुनका मैना कहऽ लगलखिन। बियाहके किछु दिन भऽ गेलनि, हुनका सबके संतान नहि होइन। हुनका सबके संतान नहि होइन तऽ एक दिन ब्रह्मा विष्णु महेश सभा लगेलखिन। सभा लगेलखिन आ कहलखिन नारदके जे जाउ अहाँ हुनका बजा कऽ लऽ कऽ आउ। राजा हिमावनके बजा कऽ लऽ कऽ एलखिन ओहि सभामे। राजा हिमावनसँ देवता सब पुछलखिन जे अहाँके की चाही? सात शोखक बेटी चाही या सात दोखक बेटा चाही? या तऽ अहाँके सात शोखक बेटी हैत आ या तऽ अहाँके सात दोखक बेटा हैत, से अहाँ की लेब, केहन संतान लेब? राजा हिमावन अवाक रहि गेलखिन ई सुनि कऽ। ओ कहलखिन से एकर जवाब हम नहि देब, से हम जाइ छी मैनावतीसँ पूछि कऽ काल्हि आयब, तहन हम से अहाँके कहब। ओ ओतऽसँ उठि कऽ चलि गेलखिन। ओ जखन गेलखिन तऽ नारद तऽ हुनकर तऽ काजे छनि झगड़ा लगाबऽके। ओ अपन देवता सबके कहलखिन जे ई निसन्तान छथिन, से निसन्तान लोकके तऽ ताहि दिन लोक नीक नहि मानै छलै, से ई एतऽ आबिकऽ बैसल छलखिन, से एतऽके जगह अशुद्ध भऽ गेलै, से एतऽ निपाउ पोताउ, एतऽ पानि उझलू, एतऽ साफ करू। देवता सब ओतऽ अपन गोबर लऽ कऽ निपा देलखिन, पानि उझलि देलखिन, ओतऽ निपबा पोतबा कऽ साफ करबा देलखिन नारद। आ इएह समाचार लऽ कऽ ओ चलि गेलखिन राजा हिमावन लग। हुनकर तऽ काजे रहनि झगड़ा लगाबऽके। ओतऽ जा कऽ ओ हुनका कहि देलखिन जे देखू, अहाँ जे ओहिठमन गेल छलहुँ हेँ सभामे, अहाँके अशुद्ध मानलक, से अहाँ जे ओतऽसँ आबि गेलियै तऽ ओतऽ निपबा पोतबा कऽ ओतऽ से साफ कराबऽ लगलखिन देवता सब, से अहाँके ओ सब अशुद्ध मानै छथिन। राजा हिमावनके बड़ दुख भेल ई सुनि कऽ। फेर देवता सब दोसर दिन फेर सभा लगेलक। फेर नारदके कहलखिन से जाउ राजा हिमावनके बजा कऽ लऽ कऽ आउ। नारद गेलखिन बजाबऽ तऽ राजा हिमावन कहलकनि जे नहि, हम नहि जायब, जखन हमरा ओसभ अशुद्धे मानै छथि तऽ हम नहि जायब। ओ अपन देवता सभके आबि कऽ कहलखिन से ओ तऽ नहि अबै छथिन, से हुनका पता लागि गेलनि, से अहाँसभ जे निपबा पोतबा देलियै, साफ करबा देलियै, से हुनका पता लागि गेलनि, हुनका बड़ दुःख भेलनि, ताहि लेल ओ नहि एथिन। फेर देवता सभ समाचार पठेलकनि जे ईसभ जे ओ करै छथिन से हुनके नीक ला करै छथिन, ई जे शुद्ध करथिन तहन हुनको कोखि शुद्ध हेतनि, से ईसभ हुनके हित ला करै छथिन। फेर अपन समझा बुझा कऽ फेर हुनका बजायल गेलनि। फेर पुछलकनि जे अहाँ की लेब, बेटा लेब कि बेटी? राजा हिमावन तऽ पूछऽ बिसैरे गेल रहथिन। ओहि दिन जे ओ हुनका साथे एना भेलनि, हुनका जे अशुद्ध मानि लेलखिन देवता सब, तऽ ओ सोचलखिन आब तऽ हम जेबे नहि करब, से की पुछियै, से आब तऽ हम सभामे जेबे नहि करब। ओ नहि पुछने रहथिन। ओ कहलखिन से हम एखन नहि पुछलहुँ, से हम काल्हि पूछि कऽ आयब। ओहि दिन फेर जखन ओ उठि कऽ ओतयसँ घर एलथि तऽ फेर नारद कहै छथिन जे से आब तऽ आर बेसी अशुद्ध भऽ गेल, से आइ तऽ एतऽ सवा हाथ धरती कोराउ आ एकरा शुद्ध करू। फेर ओतऽ सवा हाथ धरती कोरा कऽ ओतऽ निपबा पोतबा कऽ पानि उझलि कऽ ओतऽ शुद्ध कयल गेल। नारद फेर ओतऽसँ गेल राजा हिमावन लग आ आइ फेर हुनका सभटा समाचार कहि देलखिन जे आ कहलखिन आइ तऽ आर जुलुम भऽ गेल, से आइ जे ओतऽसँ अहाँ एलहुँ हेँ, अहाँके एलाके बाद ओ आइ तऽ ओहिठमन आर सवा हाथ धरती कोरा कऽ शुद्ध कयल गेल, से ओतऽ आइ सवा हाथ धरती कोरा कऽ ओतऽ तहन माटि फेकबा कऽ आ तहन ओतऽ निपा कऽ पोता कऽ ओतऽ शुद्ध करेलखिन देवता सब, से अहाँके देखू देवता सब कते अशुद्ध मानैया। राजा हिमावनके बड़ दुख भेलनि। कहलखिन ठीक छै, हम निसन्तान छी, हम एते अगर अशुद्ध छी तऽ हम आब ओ सभामे जेबे नहि करब, अगर ओ सब हमरा एते अशुद्ध मानै छथि तऽ। फेर जखन देवता सब सभा लगेलखिन तऽ तहन फेर कहलखिन नारदके जे जाउ बजा कऽ लाउ। ओहि दिन राजा हिमावन कहलखिन नहि, आइ किछु भऽ जायत, आइ हम सभामे नहि जायब। तहन अन्तमे महादेव राजा हिमावन लगमे एलथि आ हुनका कहलखिन जे अहाँ एते किया मानै छी, रोख मानै छी, जे होइ छै से अहाँके हिते ला होइए, अहीँके नीक ला होइए, से अहाँ एते बातके नहि पकड़ू। अहाँ ई कहू से अहाँ की लेब? मैनावतीसँ पुछलियनि से हुनका की चाही? ता तक राजा पुछने नहि रहथिन, मैनावतीके ओहिठमन बजा लेलखिन। हुनका दुनूके बैसा कऽ पुछलखिन। मैनावती कहलखिन जे सात दोखक बेटा जे लेब तऽ बेटा कतहु चोरी कऽ कऽ आयत, कतहु मारि पीट कऽ कऽ आयत, कतहुसँ झगड़ा लड़ाइ कऽ कऽ यदि आयत तऽ उपराग आयत। तऽ ओहिसँ तऽ नीक रहत जे हम सात शोखक बेटी लेब। बेटी जे लेब तऽ बियाह दान करब, जँ माय आयत घरमे, भार दोर पठायब, भार दोर आयत, से कतेक नीक लागत। से एहिसँ तऽ बढ़िआँ अइ कि हम सात शोखक बेटी लेब। तहन महादेव कहलखिन जे ठीक छै, अहाँके सात शोखक बेटी हैत। किछु दिन बाद तहिना मैनावतीके आ राजा हिमावनके पाँचटा पुत्री भेलनि, पाँचटा बेटी भेलनि। गंगा, उमा, पार्वती, गौरी आ संध्या ई पाँचो राजा हिमावनके आ मैनावतीके पुत्री छथिन। तऽ ई छल मैनावतीके कथा। आब काल्हिसँ हम अहाँके मैनावतीके पुत्री सबके कथा सुनायब। काल्हिसँ हुनकर बेटी सबके कथा शुरू करब। काल्हि हम गंगाके कथा सुनायब। तऽ आइ मैनावतीके कथा समाप्त भेल। एहिके साथ साथ आइ बारहम दिनके कथा सेहो समाप्त भेल। आब हम विदा लऽ रहल छी। काल्हि हम पुनः हाजिर हैब गंगाके कथा लऽ कऽ। आशा करै छी अहाँ सबके हमर आइके कथा नीक लागल हैत। अहाँ सब लाइक कऽ देबै, शेयर कऽ देबै, सब्सक्राइब कऽ देबै। धन्यवाद।